देखियो गाइस, शूटिंग हो गेल। लवली दी के देखियो, कथी करै छै लवली दी? खाता आओ। बम्बई आम मिल गेल। हम सब बैठल छी। एहन केस में जब गिव पड़ि जाइ बच्चा रहे ब्लीडिंग होते भेला के बाद में, मतलब कि बहुत जे भी कम चांस सिस्टम रहे। छै। हाँ, बहुत कम चांस रहे बचऽ के। आ इनका ध्यान रखबै, जहाँ तक रहि गेलै ब्लीडिंग बेसी भेलैए। एक्शन। एक्शन कर दो, एकरे कहिया। खाए होगा, आप आ रहे होगा और दे और मांगे। डर लागे कौआ सबके। देखियो गाइस, लवली दीदी तैयार हुई शूटिंग के लागी। गाइस, ऐसा नया पार्ट शुरू होइ हमरा सबके, नया सीरियल दोस्ती, तऽ अहाँ सब जरूर वॉच करब। देखियो कते सुंदर लगिया है मेकअप कऽ के। अभागिन करैत रहै छी तऽ हम रहै छी पूरा विधवा बनल। तऽ आब दोसर पार्टमे अपन मेकअप कऽ लै छी। आ हमर कैमरामैन जी, अहाँ अपनो मुँह देखा ली कनि। देखो, कता लवली दीदी तैयार हुए एले, हम बैठल छी आ पूरा लोकेशन में केकरो कोई नहीं है। सब कोई सीन काटे गेले, सिर्फ हम छी, ई है, दुए जना छी मात्र। नहि। लवली दे, देखी ना। हेलो गाइस, हम आईलाइनर करै छी, हम बजबै तऽ मिटा देबै। देखू, एलो हमरा संग भेंट करे के लागी, देखो के लागी कते जना सब आयल है। वीडियो करै छियै हमरा सबके।